हाँ माँ, गोर लागै छियौ। गे माँ, कथी बात तू करै छी? आब हम बड नीक से रहै छियै अंगना घरमे। कथी छियै, 2 साल से बहुते दुख तकलीफ काटि लेलियै, से आब हम नहि काटे वाला छियै। आब तऽ हम कहबै ने जे बुढ़बा के बुढ़िया के करै ला ने, आ ओहि दिवर के से करतै। और कथी? ए हीरो बाबू, कथी? लोटा धरू कनिका। हाँ। आ कल पर जाओ। हाँ। कल के खूब से चला के ठंडा पानी निकल लगत। हाँ। तो ओहि लोटा में भरि के हमरा नेने आबू जाओ। अखनिए एहन दिन चलि एला बाबू गो। दिन अभी आयल नहीं है, दिन आवे ला अभी बाकी हब। उठाओ लोटा, चुपचाप पानी लाबू गो, नाटक बेसी नहीं करू, हमरा निकलू। एक बार जब आके माय के बाबू कहियो। के कपाड़ भांगि गेलै। देखली सुनली ने माय, नहीं छी 2 साल जे हमरा रन बन बौएलकै ग, उड़ी बिड़ी लगेलकै, से आब हम सब ले राखै छी माय। होते आब एहि सबके हम काम करेबै, हम नहीं करबै। आब बहुते भेलै, बड़ दुख देलकै, बड़ सहलियै। राख। हे, बैठल छौ, पियाज आर उठा ने ला, एहने काम करतै खिजुआ काम। अरे बाबा, ककरा कहै छियै? हमरा कहै छियै माय? हाँ। अहाँके एते औकात जे अहाँ हमरा कहबै पियाज उठा लै लए? आँय, चुपचाप सूप ओतऽ धैले यऽ, आ सूप में सबटा पियाज उप के धरू, आ कुल्हा में से छाउर काटि के कुल्हा नीपू, आ बर्तन धू कल पर चुपचाप जाके जाओ। कथी नौकर के काम में घर भाग देलकौ, हमरा नौकरी लगा के देलकौ। नौकरे छै, अते दिन हमरा नौकर बना के रखने छली 2 साल से, आब तू सब नौकर बनबी हमर। सब दिन नौकर रहऽ पड़तौ तोरा। हम? हाँ। फेर बजी तऽ कथी बजली? सब दिन नौकर रहऽ पड़तौ। हम नौकर नहि रहबै, नौकर तऽ आब अहाँ सब रहबै, हम आइस करबै। लिअ लिअ। ई वाला बात भेलै ने, आब सब अपना अपना औकात में झड़ि गेलै। कतऽ गेल रही रे? हैं? हाँ। मार लिअ धरू। पानि मांगलको। ए! बाबू कतऽ गेलो? ए, पकड़ू ना, देखै छी। नीचा धरू, राखू नीचा। कतेटा शौकीन भए गेलै, कते स्टैंडर्ड। अहाँ काम करबै कि नहि करबै? हमरा भेजा नहि गरम करू, हमर यदि भेजा गरम भए बाबू जाय गो! तऽ दुनू के ठीक करि देब। तऽ अहाँ कथी बाबू बाबू करै छियै? एको तीसरा एहिठिना विचार ना। करै, केना के दियर के हाथ उठबै छियै, मारै छियै? उ तऽ दियर के हाथ लगेलियै ग, अखनी हमर माइंड घूमि गेल ने तऽ अहूँ के हाथ लगा देब, 2-3 थप्पड़ घीच देब। जाओ चुपचाप। बाबू के जा कहियो मांगे। भए गेलै ई। बाबू कथी कहतै बाबू के? कथी कहतै? छै मन में देखै छियै, करतै। देखै छी, कथी देखतै? आँय? देखै छी सब बेहर न जाइ छै। आ ओ बाबू के आबल है, बाबूए के कपाल भांगबै है हमर। बाबू तऽ आओर नहि किछु हैं, कर ओकरा सकत। अखनी एते हिम्मत भए गेल, अखनी हमरा तोरा सामने कुर्ती हमरा सब सोना के देखी तऽ पहिने। देखी। हे देखी। उड़ी। अरे पकड़ के दही ने चारि हाँ? नहि सकै। हे देखी देखी, मोबाइल फसले, मोबाइल मोबाइल भरि दिन मोबाइल लेने रहतो कान। हेलो बाबू फोन करना रहतो। हेलो जना बाप ने ए बाप राज में देखियो कहियो। ए, चा छोड़ तऽ भेटबे नहि करै छै ने, दाँत माजै ले। एहि दुआरे फकट के दाना दिन ऊपर आनि ठूसै छै हमर साँइ के कमेला। एकटा पंजाब बात- में मरे छै हमर साँइ, ठूसै छै अहाँ एकटा सब। बात तऽ कहि दै छियौ। से तू ही जान में ना। हँ, असगर पेट तऽ कुत्तो पोसै छै, अहाँ तऽ ओहो सब बेहतर छी, बुझलियै? से चुटकी बजा, हमरो चुटकी बजा लै छै, चुटकी नहि बजाओ। देखू, हमरा से पंगा नहि लियौ, हमरा से पंगा लेबै तऽ बड़ बड़का भारी पड़त। हाँ, देखी के माँ की कहै छौ, की कहै छौ की? से लागल। ए, सब काम कर। हाथ ए, देखी छौ। काम करल कहै छी, सुनै नहि छी। लोटा मारतो भाग। ए, एकरा मार मार लग छै। ए, कते ढीठ बर मार नहि सकै छी। अगो, ई देखी के मैं मारै छौ, कत कत दै छी। एकरा ए, देखी कते मारै छै गे। एते मन चंचल छै कोनो मौगी के। ए, मैं का मैं का मैं के गोबरे हाथ नहीं लगा सकै छी। अच्छा, झगड़ा है तो हमरा का बुढ़बा का बता पूरा घर वाला। तोरा उंगली देखबै लए कहै छौ के? कहै छौ के उंगली देखबऽ? आ सुनू, जहिना करलिए ना तहिना अब अहाँके भैया कहबै तऽ नहि भैया के कहलकै भैया कहि कुछ दे। नहीं हमरा कर सकते, बुझलियै? हम जे कहब से होतै। पारा बनि गेलै 2 महीना से ई। ई 3 महीना जे हमरा घर वाला के ई। पैसा चूस लेली से सब- नहीं बुझी। के चुसलक? तू सब के? कुत्ता नरिया सब। कुत्ता नरिया। घर वाला ए घर वाला भगवान के साथ ये हाथ जन में न रे, घर वाला कर भए गेलै किल्ला किन गला न रे, बाजार से राज सुनू ना। किन न रे। उंगली हमरा नहीं देखा, बुझलियै ना? न अहाँ तऽ बेसी ठीक नहि कर देब। बुझू, अहाँ बेसी नहि अहाँ बुझू। दुनू माय बेटा के घमंड तोड़ि देब, बुझलियै? हटू सड़ू। ई करै छै केना केना, ई रे सरहिनिया लागल, सरहिनियो नहि करतौ। ए चुपचाप पानि लाउ हमरा, प्यास लागि गेल झगड़ा करैत करैत। तोरा लाज हेतै कतऽ से रे? गै, लाज हेतै? मुँह बंद केने रह ना, तऽ मारबो तेसिन लोटा के मुँह कुमा कर देबो। ला तऽ आ तगारी आला के। ए आब हम की कहबै बाप चो कमा ए चल उठा लोटा उठले रहबाक चाही हाँ जखनी प्यास लगतै तखनी फेर पीबे अता नजदीक न हां अतै खड़ा रहू लोटा में माय बाप छियो यहाँ आरती उतारहिन लोटा लए कऽ पूजा आ करे तू बेसी न फटाफट नहि कर कथी भेलै रे बाबू चलि एली एकर लीला देख कऽ तऽ आइ हमरा खून नहि खोले छौ तड़बा सोझे धीपै छौ कथी ले ई लोटामे पानि लए कऽ देवी देवता आयल छौ ब्रेंड देखै छी हैमरेज भए गेलौ कथी भेलो आइ आइ रहतियो ने एकटा तऽ ओकरा तऽ आइ हम ई सढ़िया की ए कहू? पानि ला तोरा कथी ले जल फूल लए कऽ खड़ा भेल छियै एना? साँपे झक फप करैत रहै की भेलै रे की भेलै धर देखै नहि छी साँपे ने फू फू करै छौ करऽ दही ने ओकरा करै छै तऽ उ की भेलै की से देखी ने मतलब की कहै लोटा छै राख लोटा राख लोटा राख ए, राखै छौ देखै छी राक्षस राख रे तऽ लोटा लोटा कल उठलही कहलहुँ ने राख रे भेलौ की से जे हमरा कथी ले लोटा लए कऽ एना कऽ तू जल लए कऽ ठड़ा भेल मारै छौ मायके मारै छौ हमरा मारै छौ हमरा मालिक मालकिन जाइ कहै छौ पानि आनि दै लए हैं उ कथी मायके मारलको दुइ उ कथी बैठकी वाला लए कऽ एक बैठकी मारलको हमरा पाँच छओ बैठकी मारलको मुक्का लए कऽ मारलको उ बेसी बुझलक ला सुनी तोरा कहै छै हैं ओकर घरवाला छै पंजाब मे हाँ आब ओकर तऽ कमाइ पर तऽ अपनो आरके चलै छी तोहूँ तऽ छी माटिके मुरुत जे एकटा काम से ट्रैक्टरो में जाके खटबी सेहो तोरा बस के बात नहीं छौ लेकिन गंजन आँय? रहै छै एगो मन तो एक रति बात से के रह पड़तो न हाँ रह पड़तो न पहिनुकबा जकाँ जे रोप जमेबही से तऽ नहि हेतौ से नहि चलतौ मन नहि छै नहीं एना एना कर छिन बाबू नहीं निकल ताहि दुआरे से ओकरो कहै छियै तोरो कनि डेरिये कर करै कनि छियै चुपिये काम कर नहीं, पानि तानि बुझली ने आ एक बैगे जे ओते अथी करबही तऽ तोरो कनि अथी कर से कथी लगते रोप जमबै छ तू से कह तऽ पहिले कथी लते रोप जमबै छ आइ जी हमरा से ई बात पूछै छथिन ई सवाल करै छथिन 3 साल पहिने ई सब कतऽ गेल रहथिन? इएह सवाल हमहूँ खोजै छलियै। इएह सवाल के जवाब पाबै खातिर हमहूँ टोला टोला घुमल फिरै छलियै, बौआयल फिरै छलियै। तखन में ई दुनू प्राणी कतऽ गेल रहथिन? नहि, सुन ने, तोरा कहै छौ, तू जे एते रोप जमबै छ, ओकरा कहै छै पानि ला, ओकरा कहै छै काम कर, तऽ 3 साल पहिले की केलकै? जे बेटा पुतोह के नियम छै से करतै ने। कथी बेटा पुतोह के नियम छै? तऽ कथी हर जगह जोततै? हमरो दुख तकलीफ देख रहै। आइ हमरो दिन आयल छै, हमरो उ दिन दुनिया आयल छै, हमहूँ एने करबै सेम, तब एहि सबके महसूस हेतै। तू एकेटा बात दोसर के बुझलह। दुख देना से अपना पर की पड़ै छै? तू एकटा बात बुझलह, तोहर एहिठिना एहिठिना जे छै से मोगियाहा अंगना नहि छियै, ई मर्दबा अंगना छियै, ताहि दुआरे से ताहि दुआरे तऽ 3 साल पहिले सब आदमी मरा सब चूड़ी पहिन के अंगना में बैठल रहे। ताहि की दुआरे से तोहर तोरो एहिठिना रहैके छ तऽ रह, आ नहि रहैके छ, पंजाबक कमाइ पर जे टीरी फीसी देखबै छ ने, तऽ सीधे अपन चलि जा नैहरा। कथी रहे घर में? हमर फाट हिस्सा नहि छै से हम चलि ओ जेबै? हिस्सा लै वाला लेतै। कथी ले हम लै लेबै वाला हिस्सा? लेतै। लै वाला नहि लेतै, लै वाला नहि लै बुझै। वाला हिस्सा लै वाला लेतै, तकर बाद आबि कऽ तू रिह। आ बेसी हमरा दिमाग नहि घुरबै तऽ जाइते ठीक फटल छै। फटल हमरा से ना मुँह नहि बोलै छौ। लगबै। नहि तऽ की करबह तू? हमरा आरके तऽ मारै छौ। जे मन मे छै से दही हेतै। तऽ दू चारि की थप्पड़। कर सकबह तू से दही कर। ने। हमरा तोरा आरके बुते मारै कुछ नहि हेतै काल्हि। अच्छा ठीक छै, हेतै नहि तऽ तू समा बते। तोरा यदि रहनाइ छ तऽ तू डायरेक्ट भीतर में रह, यदि नहि रहनाइ छ तऽ तू सीधा पवेलियन के तरफ चलि आइयो जा। सब के अंगना घर में रहना छै, हमर घर वाला के पैसा से ऐश करना छै, तऽ दुनू माय बेटा के मुंह समटै लेतै आ तबू हमहूँ जे जे कहतै से से करबै। तोरा घर वाला के पैसा नहि चाही। आ नहि चाही तऽ ठीक छै, हम भिन चाहे से बात। तऽ भिन छ तऽ अस्थिर से रह। एकोटा चीज नहि दिया कुछो गो। आ नहि चाही, नहि चाही। कुछो नहि हमर बेटा, घर वाला सब घर से कम हम कर थारी न लोटा न थारी न न छै आइ जका आवारा घुरै छै, आवारा जाबत गिरी करै तली छै। हम जिंदा रहबै, हाँ, कुछ नहीं। ताबत तली ककरो फाट नहि ले। भेटतै। आ फाट नहि भेटतै, हमरा घर भेटतै ने, ई रहतै घर में हमहूँ रहबै। एकटा घर भेल तोहर, तू एकटा घर में रहि सकै हमरा छ। कोन फरेदार अखनी आयल छै? ए, छोड़, छोड़ दे अगर यार, मुंह मुंह रंग नहीं रंग लगा। कर रंग रंग कर रे। दुख देली तू सब, अखनी नाटक करै छै हाँ हमरा तऽ जा ना, हमरा रिह। से मुंह नहि लगौ। खूब नीक से रिह। रे बड़ी प्रेम से नहीं रिह। सकबी ओकरा से ई सब भरि पेट के निधान खैह, छै। एक कढ़ाई जाके खैह, जा ने। दिन रात समोसा भात। हाँ, मांस भात खैह, टमाटर दे के, धनिया पत्ता दे के, हमरो के भूख ले मरि जेबै, देखिए ने। से देखते ने केना पेट भर छै। दिन रात जे दारू ठुसै छै, पियै छै दिन, आ बेटा गांजा पियै छै भरि दिन। महीने में पैसा नहि आबै छै। तोहर बाप के दसमा के कमाए? हाँ तऽ कथी? तोहर बाप के दसमा? हाँ छै, कमाइ हैं? छै। बाप के तऽ एक दिन कौआ ढुकै छौ, ओहि कता निकलि जाइ छौ घर। छोड़। हाँ, एगो वो दाँत तऽ हमरे माज से पंजाब एगो में बाबू। रहतै तऽ घर ठाढ़ एगो केलखिन। बाबू। तोहर दाँत- स्या रह रे, चुप। दाँत तऽ माजे वाला भेटबे नहि करै छलै। तोहर स्या हैं? तैं तऽ हमरे घर वाला के कपड़ा पिन्है छै, कहियो किने कऽ काटल। ए, की गो बाबू, की बजै छी? बाप, चुप, तू चुप रह। घर वाला कपड़ा बाप जे आबै छै एहिठिना तऽ एक रत्ती लस्सी घोसी देखै छै तऽ कहै छै जेबे ने करबै। 6 6 महीना गुजारि के गेल छै एहिठिना से। ओहन रहते तऽ अपने घर में ककरो रहते। ककरो कमेला आप हमर बाप नहि आबै छै, हमर अपन कमेला। अपन कमेला अपन। आइ तोहर घर वाला भए गेला, हमर बेटा नहि छी उ रे। हाँ। एते एते। कहियौ ने। अथिया कहै छौ, आइ ने सुन। ओकरा कथी लए भिन्न करबै? हाँ। अपनोरे के भिन्न भए जो, ओ अपने साइड लागि जेतै। ताहि दुआरे से कोनो हम चोरा के नहि बची, ओहो सुनै छै। अपन साइड लागि जा, ओ अपन हंडी बर्तन कीन ले, अपन रहऽ लगतै, कोनो मतलब नहि छै। एकटा गहूम तक नहि दैके छै। तोरा कहना छै तो देबै या नहि देबै, से तोरे कारण ई बात भए रहल छै। ए अतेटा गधा सना भए गेली आ कमबै लए जाइ छी। काल्हि से तू घरमे नहि रहबी, काल्हि से कमबै लए जेबही तू। जे काम लगो, लेबर में खटऽ पड़ो, ट्रैक्टर में खटऽ पड़ो, जे करऽ पड़ो, खटे लए जेबही। कन्हेटा नहि रहली आब तू दूध पिया बच्चा। कहि दै छौ अपन साइड लागि जो, ओ अपने साइड लागि जेतै। एक आदमी एगो लाइक कऽ देबै, अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कर दियू। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।